एखन हमरा संगे उपस्थित छथि कमलेश झा, एकटा एहन नाम जे नाम अगर मिथिला मैथिली छै तऽ बाबू साहेब चौधरी छथि, आ जँ बाबू साहेब चौधरीके विषयमे केओ गोटा बाजि सकै छथि तऽ कमलेश झासँ नीक जे छै से ओ केओ गोटा नहि बाजि बाजि सकै छथि। ई दिन जे छै से चूँकि निश्चित रूपसँ आइ कनेक हमरा खास बुझा रहल अइ, हालाँकि 2 महीना पहिले जे छै से सेहो हमसब एक मंच पर छलहुँ हेँ, कमलेश बाबू सेहो सम्मानित भेल छलाह हेँ, ओहि मंच पर हमहूँ सम्मानित भेल छलहुँ हेँ। मिथिला विकास परिषद कोलकाता 25 सितम्बरके जे छै से सम्मान केने छलथि हेँ। पुनः आइ जे छै से 4 दिसम्बरके अखिल भारतीय मिथिला संघ दिल्लीमे जे छै से बाबू साहेब चौधरीसँ सम्मानित, बाबू साहेब चौधरी सम्मानसँ कमलेश जीके सम्मानित केलखिन हेँ। चचा जी, बहुत बहुत स्वागत छै अहाँके मिथिला मिरर पर। बजिए, आइ अखिल भारतीय मिथिला संघ दिल्ली द्वारा बाबू साहेब चौधरी से चौधरी सम्मानसँ हम सम्मानित भेलहुँ हँ। बाबू साहेब चौधरी मिथिला मैथिलीके एकटा एहन नाम जिनकर सारा जीवन संघर्षमय रहलनि। ओ संघर्ष दू तरहे छलनि। पहिल संघर्ष भेलै जे अपन जीवन यापनके लेल से ओ संघर्ष करैत रहला, जीविकासँ जुड़ल रहला। आ दोसर बड़ा जल्दिएमे कलकत्ता गेल रहथि 43मे आओर 46मे ओ जे छै से कोना ने कोना मैथिलीमे जे छै से अपन जे छै भागीदारी देनाइ शुरू केलखिन। आओर बाबू साहेब चौधरीके 46सँ 65 ईस्वी तक जे देखै छियनि से हुनकर काजके, मैथिली मिथिलाके प्रति जे समर्पणके, ओकरा देखिके हम दङ्ग छी। फेर वएह बाबू साहेब चौधरीके समय जहन आगाँ बढ़ि गेलै, 65के बाद संस्थामे कने बिखराव एलै, लेकिन बाबू साहेब चौधरी माने चौधरी माने बाबू साहेब चौधरी। मैथिली मिथिला आन्दोलनमे जे बाबू साहेब चौधरीके पहचान छनि से चौधरीके नामके छनि, आओर चौधरी जी एकेटा भेला मिथिला मैथिलीमे बाबू साहेब चौधरी। आइ बाबू साहेब चौधरीके से 100वां वर्ष छनि। 100वां वर्षके अवसर पर विभिन्न जगहमे हुनकर कार्यक्रम भऽ रहल है। भारत सरकारके साहित्य अकेडमी सेहो कार्यक्रम केलक है रायपुरमे, कलकत्तामे भेल है। ई ठीके कहलनि जे हमसभ सङ्गे सम्मानित भेलहुँ आ ओहूमे बाबुए साहेब चौधरी मे के प्रति हमरा बजबाक छलै हँ। तेँ बाबू साहेब चौधरीके जहन देखै छियनि तहन ओहिसँ बुझाइए जे एकटा गरीब आदमी, जाहि आदमीके समाजमे उपेक्षित दृष्टिकोणसँ लोक देखै छै, जकरा सम्पन्नता नहि छै तकरा समाज उपेक्षित देखै छै, से बाबू साहेब चौधरी एतेक ऊँचाइपर चलि गेला जे आइ भारतके विभिन्न शहरमे, गाममे, हुनका गाममे 7-8 जनवरीके कार्यक्रम होमऽ जा रहल है, जाहिमे बड़ा झमटगर कार्यक्रम हैत। बाबू साहेब चौधरी मिथिला मैथिलीके लेल एकटा अद्भुत प्राणी हमरा सबके बीचमे छलाह हँ। ओ किताब लिखलथि कुहेस, ओ नाटक खेलथि, संगठनकर्ता छलाह, हुनका पाछाँमे लोक बेहाल छलै। तैँ आइ मैथिली आन्दोलनके जे कलकत्तामे जे किछु रूप देख रहल छियै तकर आधार दैमे बाबू साहेब चौधरीके योगदान छनि। ई बात सत्य छै जे अखिल भारतीय मिथिला संघके जन्म देने छथिन हरिश्चंद्र मिश्र मिथिलेंद्र जी, से 1945 ईस्वीमे ओही परम्पराके आगाँ बढ़ेलनि बाबू साहेब चौधरी। आइ बाबू साहेब हमरा सबके बीचमे नहि छथि। हुनकर सपना मिथिली मैथिलीके मिथिलाके जे अधूरा छै ओकरा पूरा करबामे हमरा सब लागल छी। समयके प्रतीक्षा छै, देखी समय कहिया हमरा सबके मौका दैए। हम एकटा चीज जे छै से ओ जे अहाँ चीज जो संस्मरण छै जे गिरीश पार्कमे जे छै से मिथिला मैथिलीके आन्दोलन छलैए, बाबू साहेब चिट्ठी, बाबू साहेब चौधरीके हाथमे एकटा चिट्ठी जाइ छनि, ओहि चिट्ठीमे की लिखल रहै छै आओर ओ केहन जे छै से महामानव छलाह है जे ओहि चिट्ठीके पढ़लाके बादो जे छै से पहिले आन्दोलन ताहिके बाद ओ चिट्ठी, एहिके विषयमे जे छै से हम जानऽ चाहब। हम ई कहब अहाँके जे जानकी नन्दन सिंह, मिथिला केसरी जानकी नन्दन सिंह 1954 ईस्वीमे कल्याणी कौर कांग्रेसमे भाग लै लए दरभंगासँ चलला, हुनका आसनसोलमे अरेस्ट कऽ देल कऽ लेल गेलनि। कलकत्तामे बड़का भूचाल भेलै, कलकत्ताके मैथिल सारा राति जागल रहल आओर भिनसरमे एकटा बड़का जुलूस बाबू साहेब चौधरीके नेतृत्वमे कलकत्तासँ हावड़ा स्टेशन पर गेल आओर हुनका अनलक अरियातिके गिरीश पार्कमे। आब गिरीश पार्कमे आम सभा भऽ रहल है। आम सभामे लोक खचाखच भरल है, भाषण चलि रहल है। मंचपर बाबू साहेब चौधरी छथि। बाबू साहेब चौधरी अपन रुतबामे छलाह, ताबतमे एकटा केओ हुनकर परिचित लोक से एकटा हुनका पुर्जी दऽ रहल छनि आओर ओ पुर्जीके देखलखिन आओर पुर्जीके जे छै से पढ़िके ओकरा फाड़ि देलखिन, फेक देलखिन। बादमे हुनकर लोक पुछलकनि जे पुर्जीमे छलै की, तऽ ओ कहलखिन जे अमुक दिन हमर बेटाके देहान्त भऽ गेल। बाबू साहेब चौधरी ओ लोक भेला जकर अपन बच्चा मरि गेलै, बेटा मरि गेलै, बेटा लए लोक ललायित रहैए आ बेटा मरि गेलै, कोनो सिक्कन नहि, मिथिला मैथिली पहिने बेटा जाय भाँड़मे, से छिया बाबू साहेब चौधरी। बाबू साहेब चौधरीके कुर्बानीके मिथिला मैथिली सदा स्मरण राखत। एहने व्यक्तित्व छला है बाबू साहेब चौधरी जे अपन बेटाके तिलांजलि जे छै से नहि दऽ कऽ पहिले मिथिला मैथिलीके आगाँ करब, ताहिके बाद जे छै से अपन बेटाके तिलांजलि देबै। तऽ आब जानि सकै छियै कि ओ केहन पुरोधा हेता। मिथिला मैथिलीके निर्माण जहिया हेतै या अखन तक जे कोनो गतिविधि भेलैए ताहिमे हुनकर की योगदान छनि, आओर एहन व्यक्तित्वके सानिध्यमे जे छै से कमलेश जी रहल छथि। आ हम तऽ दावाके सङ्ग कहि रहल छी कि अगर बाबू साहेब चौधरीके विषयमे केओ गोटा अगर बाजि सकै छथि तऽ कमलेश जीसँ बढ़िआँ, कमलेश झासँ बढ़िआँ जे छै से केओ गोटा नहि बाजि सकै छथि। आ ओहने सम्मानसँ, वएह सम्मानसँ जे छै से सम्मानित भेला है। निश्चित रूपसँ जे छै से हिनका लेल जे छै सम्पूर्ण मिथिलाके लेल एकटा गौरवक क्षण छै। एक बेर फेरसँ अहाँके मिथिला मिररके दिससँ बहुत बहुत बधाई एहि सम्मानके लेल। बधाई। ई छलाह है कमलेश झा जे अखिल भारतीय मिथिला संघके मंचसँ आइ सम्मानित भेलथि है बाबू साहेब सम्मानसँ। एक बेर फेरसँ हिनका हमसब बधाई दियनि। आ चूँकि बाबू साहेब चौधरीके संग रहलथि, हुनका बहुत करीबसँ जे छै देखबाक सुनबाक जे छै से हिनका अवसर भेटलनि। तऽ दिल्लीसँ कैमरामैन शिवेशके संग हम ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।